दादा एक मुट्ठी सागो न तोड़लो आ सही में हमर भौजा कहै छलै जे पकड़ा जब अहाँ के भेज से कऽ दे। लगाबेलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट जिला लागे। बुढ़वा शांत रहले त कान हाथ केना बैठा लेबा हाथ पकड़ दाग हाथ करके उनटे चोर कोतवाल के डांटा। भौजी छियै ये? हाँ ये दाई। बुझियो अहाँ एतऽ आबि के छियै बैठल आ हम नीचा मे सौंसे खोजै छलहुँ। अहाँ नीचा में खोजे छलियै, अहाँके तऽ घुमनाइ भऽ गेल ने। एलू चारि अंगना से टंडली मारि के? हाँ ये भौजी, घुमि के तऽ एलहुँ चारि अंगना से, लेकिन एगो चीज देख के एलहुँ। कथी देख के एलियै यै? कहलियै की कि बुढ़वा नहि ये? के बुढ़वा यै? मनसुखा बुढ़वा। हाँ। ओकरा खेत में साग बहुत देखलियै फौजी, हमरा तऽ मुँह जी से पानि गिरे लागल। हम तऽ जाइ छी फौजी सब पूछि लेब तकर बाद एबै तऽ छोड़ि देबै। अहाँके जी से पानि गिरे, ओ बुढ़वा के चिन्है छियै? केहन छै ओ बुढ़वा? मारि के तऽ खा जेतौ बुढ़वा। ए देखते तखन ने भौजी, जब तक एतै तब तक हम साग तोड़ के चलि एबै। कि अहाँके तोड़े के मोन है ओ साग? हाँ। नहीं जाओ, हम कीन देब अहाँके साग, बुझलियै? बुढ़वा बड़ बदमाश है। खेत में के उपजल छै, अहाँ पैसा खर्चा कऽ के हटिया जेबै खरीदे लए, ऐसे नहि तऽ हम तोड़ि के ने किया लऽ एबै जे ओते पैसा बचि जेतै। ये दाइ, हमरा बड़ डर होइया बुढ़वा के, हम देखने छियै ए, अहाँ डराइत रहू तब हम देखू साग तोड़ के चलि एबै। तोहरा देख के जीवो गे मन मोहनी, आ तोहरे देख के रहबो गे हम। आ जहिया से बुढ़ी आगे मरलई तहिया से काहिए काटे छी ना। जहिया से बूढ़ी आजे मरलई तहिया से काहिए काटे छी ना। जहिया से हमर बुढ़िया मर गेल तहिया से अकेले काटे काहि काटि रहली हन। आ एगो जे कुपतरा हमर बेटा है, कहै छी कि कहीं लोक बन जा, से लोक सरवा नहीं बने है, लोक बन के रहे है घर में। सब जगह देखा ना दोसर के धिया पुता के हम देखे छी तो हमरा लिलसा लागे है कि खैर हमरो एहन बेटा जे रहता। सरवा सुबह उठे है, मुंह कान ने धोया, भर पेट हुई ले है कर आ नन बहेर के पूरा गांव में घुमत घुलैत रहे है। आ ई नहीं देखे है कि बाबू हमर कतऽ है, की करे है। लगाबेलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट जिला लागे। रे कुपात रे हरा संग रे सरवा रे टंगरी हाथ हमरा तोड़ देबा। बाबू बाबू दुनू टांग आ हाथ दुनू टूटि गेल। मार मार सरवा कही के। अरे तोर सन के जे धिया पुता रहते कि टंगरी हाथ की, अरे बाप के सबे सगा चुबा के खा जेबी, माय के जे खा गेला कुपतरा कहीं के नन बहेर है हरा संग वंश कुलहर रे हमरे कपाल में बैठाल छला। हाँ, बाबा देखा सरवा के हुलिया। हुलिया सरवा के। सरवा के हुलिया। मन तो करे हम मार मार के तोरा हम पीठ लाल कर दिया। तू जे मारे छे बड़ा दर्द करे। बड़ा दर्द करे हो। एक दिन के बाद तोरा असर करता। हमरा असर करते रे सरवा, मार छे तोरा असर हमरा किया करते रे? ए सरवा कहीं के कुकवन इंसान बन ना इंसान है, बंश कुल है कहीं के बाबू, पातर कहीं अच्छा, के। उ सब छोड़ा बाबू। आय। नाच देखे जब हो। नाच देखे तोर मौसी नाचे छौ की कहने? अरे सरवा कहीं के बिल्लो भाई के नाच देखे जब। ए इधर आ, इधर आ। सरवा कहीं के तोरा रहते हुए सब बकरी भुकले मरे है। के चरे दे रे? हां, के चरे दे? तू किया छला घर में? हैं? हम किया छे घर में? तोरा कहे के की मतलब कि हम मर जाओ रे? ऐसे कौन कुल्हाड़ के बाप के सबे सकाल मारबे हैं? अरे देखी तो ई सब अभी भइल मैं कह रहले हन, एकरा के देखते रे? हम ही देखिए। अरे तोरा सन सन के धिया पुता गांव घर में की की नहीं करे रे सरवा। आ ई जे मौगी वाला के जे लगा ले रहन सरवा, कनिको शोभा दै छौ। अरे अरे मनुष्य छै त मनुष्य बन के रह, मनुष्य में जन्म भेलो हन त मनुष्य बन के रह, जानवर नहीं बन। अरे तोरा सन के धिया पुता के त विवाह भ गेले, एगो एगो धिया पुता भ गेले, आ तू कहिया इंसान बनबा? अरे नाच देखे ले जेबा सकरी में, सकरी। सकरी में मारवा गांव में बकरी टांग देबा, सकरी में नाच देखे जमा सरवा कहीं के बकरी तो चराबे नहीं था, सकरी में नाच देखे जाते। इधर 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 बैठ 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 नुनू देख रे सनगोई के जन्म सनगोई हम अपने आप के कहला गेलिए बुझत घर पर में कुछ से कुछ बका जाए कन रे। रे हरा संग कुपातर इंसान छै त इंसान बन के रह ना, ई सब हटा ले, ई लाली लिपस्टिक पोछ ले आ बढ़िया बन के रह ना। हम सोचलियन कि इहा लगन में तोरा हम विवाह दान क दियो। नहीं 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 बियाह दान है? तू करबा हक बियाह दान, तू करबा हक बियाह दान। रे सरवा रे, अब हमरा उमर भऽ गेल, अब तऽ मरे के उमर में हम जब बियाह दान करे ला कहे एगो टंगरी है कचरी बा, दोसर टंगरी है कचरी खेला रे। अरे देख सरवा, अरे तोरा ला भलाई ला कहै छियो, कनिया एतौ तो कह धऽ के देते, हमरूहू खायब तूहू खाई है। आ ताहि दुआरे तोरा ला कहै छियो, कहै छियो, जो बेटा हुलिया अपन चेंज कर आ इंसान बन के रह। जो कहीं जो देखा भाग गेलै। केतबो हम चाहे छी कि नीक बात एकरा समझाबू, एकरा कहू, सुनबे नहि करे। हाँ भागि जाए फुर से भागि गेलै, फिर खेले धूपे लए, हमर बात तऽ सुनबे नहि करे। अरे हम चाहे छी दौड़ दुनिया में एगो बेटा है लोक बन के रहे, से नहि चाहत। अब देखऽ तऽ अकेले सब चीज हमरा करे पर है। खेत पे नहीं जाइ छी तऽ सब साग पात गाँव घर में मौगी छोड़ी सब उजाड़ि लै है कन। आ बथानी पे नहीं रहै छी तऽ माल बकरी सब सब हमर भुकले रहै है। आ ई हमर बेटा नन हेर के तोरा रहै है। चलै छी चलै छी, देखै छियै खेती दिसन। खेबे करबै ना आइ, खेबे करबै ना गरम भात पर साग, हम खेबे करबै ना गरम भात पर साग, हम खेबे करबै ना। गे दाइ गे दाइ, एतेक मोट साग छलै आ से हमर भौजा के छलै हटिया से आनल। जब तक बुढ़बा एतै तब तक हम तोड़ि के निकलि जेबै। बजर खसुआ टटीबा के हम पार पाबे देबै साग। हम तऽ ताबे तोड़ि के निकलि जेबै, जब तक एतै एतै तब तक कोरि फुटा के। हमर भौजाइके डर लागैत रहै छै, हमरा नहि। हम तऽ सब दिनका चोरनी रहि गेलियै, सब दिनके चोरनी छियै। 30 दिनमे एक दिन हम जरूर चोरा के केकरो ने केकरो सामान लइए जाइत रहै छी। देखियौ बाप रे कते सुन्दर, एकरा जे काटबै तऽ कच्चा मिरचाइ दऽ कऽ, प्याज दऽ कऽ, लहसुन दऽ कऽ आ भूजि के तकर बाद खेबै भात पर गरम गरम, कते नीक लगतै। गे दाइ गे दाइ, इएह साग लए तऽ हमरा जीसँ पानि गिरै छलै। ई के हमरा खेती में ई केकर छौरी है कर देखा ता की कर देखा ता सब हमर साग उखाड़ने जाय है के सगे दाइ गे दाइ, तऽ बुझाइ बुढ़वा के आवाज है। अब बुझाइ हम धरा जेबै, हमरा भागे नहीं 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 हम बुढ़वा से पहले भागि जेबै। कहर कहर के गलमलवा जाय के बेटी। दाइ गे दाइ, एक मुट्ठी सागो ने तोड़लो आ सही में हमर भौजा कहै छलै जे पकड़ा जा पान के घी में सेकऽ दे। चल पकड़े बाद तोरा हम बताबै छी, तू भागै छ देखै छ भागि गेल। आइ पकड़े तू टंगरी हाथ इहा लाठी से झाड़ दितियै हम। रे बौआ। हाँ काका। ओरे ओ छौरी के छलै रे जे हमरा खेत में साग तोड़ै छल? हो ओ तऽ छल कटिहार वाली के ननैद छल। कटिहार वाली के ननैद? ओकरा बाप के छठियार कऽ देबै हम, ओ हमरा चिन्हलकै हन नहि। ओ तऽ बहुते देर से तोड़ै छल साग। रे सारे तू किया नहि रोकला? हो बुढ़वा मुँह मार के बादल कर, तोर बाप के नौकर छियै की? अरे रे सरवा देख मुंह संभाल के तू बाजल कर, की सरवा कहलबक बोले के शुरू नहीं छौ। हैं की कहलबक? हैं? हम की कहलबै, हम की करबो? यहाँ पे रह के बाप गलुआ तोले छी, की करै छी यहाँ पर? हैं अभी के पर कूद जवा बुढ़वा, बेसी बात बता। बुझक ई सरवा से मुंह लगाना ही बेकार है। आइ काल्हि के जे छौरा सब है ना उडम भ गेल है, बड़ बुजुर्ग के गुदाल में नहीं करे है। रे बंश कुलहर रे तोरे बाप हमरा से डरे छला, तू नहीं डरबे? मुता मुता सरवा तोरा पैंट में भर देबो कि नहीं? चल आब है लोलना ल के आ एना ना करत रहा मोबाइल में, मोबाइल लेके तू ही नहीं था सरवा कहीं के। जा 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 एतऽ गप ना कर, जा घर पर जा अपन काम कर। हाँ हाँ जाइ छी हम, जाइ छी। आ ओकरा तऽ खैर नहीं जाइ छी, ओकरा घरे पे खूब बेइज्जती करबै हम। ऊ की मजा लो हमर साग तोड़ के भागत, ओकरा कोई किछु कहे वाला नहीं। बुढ़क तऽ सब खेत के धान के रख देलक हन ई सब। भौजी छियै भौजी। की भेलै ये दाइ? बाप रे बाप, भौजी की कहू, बाप रे बाप। ये की भेल जे हकमै छियै? की कहू भौजी, साग लागल छलै देखियौ, एतना तऽ सागे तोड़ली आ देखियौ खोइछा बान्हले छै आ बजर खस गेले छै मन सुखा बरबा। हाँ। से बुझियौ रे बारते रे बारते बुझियौ केना केना हम छिपक छिपक के भागलु से मत पूछू। देखियौ जे बात के डर छलै सेहे न भेलै। से आया 50 छोड़ू, हमरा पहिले नुका दिया बुझली कि नहि? बुढ़वा आबै छलै दौड़ दौड़, ई नहि हो जे अहाँ कोना मे चलि आबै कहीं। गे दाइ गे दाइ, आइये अहाँ साग तोड़ के आबि गेलियै, अहाँ जाइ छियै नुकाइ लए कि रहबै सामने मे? ओ नहीं तो बुढ़वा नहीं है अपना अंगना में, कोन ठीक छै ओ एबे नहि हाँ हाँ करतै। नहीं है तऽ नहीं एतै तऽ कथी लए नुकाइ लए? आहा, कोना नहि एबै? जेना हम एहि गाँव के छेबे नहि छियै, हमरा देखले नहि है, हमरा सब पता चल गेलै हन जे दलमलवा डाही के बेटी गे। बाप रे बाप, बुझाइ बुढ़वा ठीक है हल्ला कर हमरा नुकाइ दे, हमरा ये आइ से पूरा गे कतऽ नुकाइ छै, नुकाइ छै? ऐ ऐ कनिया, अहाँ अपना लोग के किया नहि समझाबै छियै? इएह दुआरे नया मे रहै है सब सबके उपद्रव करै ले। हैं गे भुटिया, तू नुकाइ छै कतऽ? एम्हर एम्हर नुकाइ छै निकाय छै तोरा त हम त मारत मार कथी रुकती ना डर जुर्माना लेबल हमरा आब के ये बाप के लगायल हो, बाप के लगायल हो, ससुर के लगायल हो के ए कौन ना ये हमरा खेत देखल जाओ। बुढ़वा शांत रहले त डांग हाथ करके हमरा बैठा देबा, हम हाथ पकड़ लेब। डांग हाथ करके उनते तोर कोतवाल के डांटा है हमरा खेत में से किया तोला साग हां साग के तोला है। ले जा, एक मुट्ठी साग ना तू बना ले, घर पे से बना। ये एक मुट्ठी है, यह सरसों में से कितने सरसों ने निकल दिए, 10 किलो सरसों निकल दिया, हमरा नुकसान कर देला। वएह सरसों के खेत में लोग जाइ छै त दू मुट्ठी साग तोड़ै छै, बाप के छै तब ने लोग खा लै छै, लालची वाला चीज तऽ छै। कह- ए बाबूजी बात छोड़ो ना, खाय वाला चीज छलै तें ने दूगो तोड़ लेलखिन हमर बुच्ची। ए खाय बा की बाप के लगायल छ हां दादा साग हो जाए त कहा गेलै ससुर के कह देता हां ए दूसरा खेत में हुल गेल भजन ननद के आई छोड़ी याद वाला अपना गांव में नहीं जाए तब एतऽ रहे सबके उपद्रव करेला। बाप रे, कथी उपद्रव करेला? एक मुट्ठी साग तोड़ै ले तोहर बेटी पुतोह नहि हम नहीं बोले वाला, हमरा डर जुर्माना दिया दिया नहीं तो पंचायती बैठावा हाथ सब पर से कह देलहुँ या। ई हाँ। देखथिन त ई हमर दाई हिनकर बेटी नहि भेलनि, दूगो साग तोड़ लेलकै त की भऽ गेलै? आ एते बात के धरखिन त हेतै? हेतै कोना नहि हेतै ने, इनके सब ला हम कह देने छियनि से कहती ने इनके सब ला। अरे अपना सुख के खेती केन छी, खेती करे में कते मेहनत लागे, काज पानि लागे है। काका, काका, हाँ। काका, हम गोर लागै छियै, एक मुट्ठी साग तोड़ै त की होला बुझा, हम त बेटिए ना होगा तोरा आ की होता कनी साग बना के खा लेबै। गे तऽ साग खा के चलो तऽ मांगि लीता हो हो कक्का हमरा साग खा के गली दऽ आ चोरे छुप के जाइ छी खेत में तोला तू जे गेलिया तोरा देखने रह पूरा गांव के छोरी मोगी चली जेतौ। कोई कोई नहि ने छलै खेत में, हम असगर ने छलियै, केकरो तऽ नहि घुसे देने छलियै, ताहि दुआरे एके मुट्ठी तऽ तोड़बे केला, तू केना अंगना पहुँचेला, लोक देखतौ तऽ की कहतौ तोरा? हमरा किछु नहि चाही, हमरा डर जुर्मा देबे तऽ दे आ नहि तऽ हम पंचायती बैठेबो तोरा से बात काका खतम। हे हम अपना दाई के तरफ से हम ही माफी मांगे छियनि, छोड़ देख देख कनिया देख देख ठीक है ई कहै छथिन तऽ हम एकरा माफ माफ कऽ दै छियै, मगर आइंदा से अगर साग पात खा के छौ तऽ मांगि के खायल कर आ चोरी छुप के नहीं जाल कहीं के खेत में। अच्छा, ठीक। लगे ना ठीक। हम भी तेरे छोड़ देलियै न दूसरा जेतै ना तो डर जुर्मा लेने बिना छोड़ती तब ना। अच्छा काल्हि खन आएबा हम तोरा से मांगि के तोड़ लेबो की। बाप रे बाप। वज्र खसुआ टटीवा के कतेक पलटी सब भऽ गेलौ ओना से। आब तोरा साग छोड़बौ, तू खाली देखी ना कते तू चलबी डर हम पाते पाते रहबौ। हाँ हाँ बढ़िया काम केलहुँ ना जे बुढ़वा से 10 गो गारि आ बात सुना देलहुँ हमरा। लेकिन जे हम गलती केलहुँ से अहाँ सब नहि करब भौजी। हाँ दाइ। चलू ने आलू में धऽ के झोरिया लेब। धुर जाओ, आलू में धऽ के झोरियाबै छी साग के बजर गिरो।